दिवाली छै दीदी, हमरा नीक से तैयार कर दे ताकि हम सेल्फी खिंचा खिंचा के रखबै अपन मोबाइल में भरि भरि के। आइ दिवाली है, तैयार हो के खूब सज सवेर के तकर बाद न लक्ष्मी पूजा करबै। हां आइये। हां, ई ले पिन। ई सब तऽ नैहरे से ने सीख के आबै छै बेटी, यानी कि पुतोह बेटी सब नैहर में, नैहर में जे छै आदमी सीख के आयल ताकि सासुर में ककरो कहे के जरूरी नहीं पड़ल। की कहै छी, सीखने तऽ रही लेकिन अपना से हमरा नहीं होत बढ़िया जी का पेनहल। आ ओहो दिवाली छै ने, आइ नीक जी का सजबै संवरबै पूजा पाठ करबै तऽ वो नहि रहबै से तऽ छै। अलबठी जी का। हम तऽ ताहि दुआरे हम चलि एलियै हिनका लग में, बुझलखिन? हाँ हाँ। हाँ हाँ, तहे दुआरे नीक लगे ना। बड्ड सुंदर आ हमरा लगैया। एन्ना के बैठ के प्लेट बैठा के नहीं होय है पेनहल। हाँ। हाँ। मैं गए गए मैं गए मैं गए गए दादा जलाल चौ गए गए दादा के हुकुकी चौ गए गए अब जलाल चौ पल गए। बाप ले बाप, हमर माय कहाँ चलि गेलै से नहि जाय बुझा तऽ कखलांग ना चलि गेलै, कुछ ना समझ में आबैया। आय अगर हमर दादा मरि जेतै तऽ बैल गाँव में चुटका भऽ जेतै। आ फेर हम दिवाली दिन में हम पतको नहि बोलबै। आय माय गे। दीदी, हाँ। हिनकर सब दियर दीप सब तऽ साफ भऽ गेलै। हाँ, भऽ गेल। कहले आब जाइ छी अपनो घर पर, हमरो घर पर बहुते काम धंधा है, दीप दीप साफ करके सबटा फुला उला के रखबै दीप सबके, तब ने साँझ में तेल भरि कऽ आ डायरेक्टे बारि देबै। अहाँ एते मदद कऽ देली, हमरा बहुत नीक लागल। देख, यो हमर काम कर दे है, हमहूँ हिनकर काम कर दै छी तऽ पता चली कि के केकर काम करे है। सही यो बात। हमरा साड़ी पहिना देलखिन, हम हिनकर दीप साफ कर देलियै, बात बराबर। दुनू गोरा के बदला पूरा भऽ गेलै ने ये। और नहीं तऽ की, आँय एने के मिलजुल के करे तब ने दियादनी सबके काम होई सही है। बात। एको के भार पर तऽ कखनी होतै? माय गे, गे माय। के? मत के नहीं तू ओतऽ आबि के बैठल छी, आ ओतऽ गोल की भेलै छै तोरा पता छौ? रे की भेलै? हम तऽ आयल छली कनि कामे सँ, घर पर की भेल? कोन पहाड़ टूटि पड़लौ? ए मत के नहीं जा। की कहै छियै दीदी, 2 मिनट घर से बाहर की निकलब तऽ ई छौड़ा के हवा बिहाड़ि लग ये जाइए। बड़ गे हमरा शरारती कुछो बच्चा नहि ये। भेलै। तऽ की भेलै, केकरा भेलै? दादा के, दादा के। कथी केने छै? हा, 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 हा। बजबो करबै आगे कुत्ता जकाँ मुँह फटाका खोलि। लेबही बौआ? नहीं। दिवाली है ना, वेहा दुआरे ई फटाका दुआरे रे फटाका लेबही? दादा। हा हा, मुँह का चिले छै। कनिया साँझ में गे, जाके किनबा। दादा का हुकू की छे बुझली कि ना? कक्कन दम तोल देते नहीं तोल देते, कोनो तेल ठिकाना नहीं छो। के दाई, के दाई, पाबनि में गई मैं गई बात की कहै छै रे? हाँ। कोन बात कहै छै तो? दादा के हुकू की छौ? ओ अल्लाह का प्याला होए वाला छो दादा। आने के आए के दिन में हमर ससुर मर जेतै? के दैया, के दैया रे, केहन बात कहै छै? कोन अशुभ बात तू बजै छै? दिवाली के दिन छै बेटा, शुभ शुभ बाज। आइ के दिवाली के दिन में जाय मर जेतै तऽ एकर मतलब छुटका में मुँह दिवालियो नहीं होते, छठो नहीं होते, कुछो नहीं होते। मुंह चबावे लगले, उनका जान चल रहा है दादा के। मुंह से भावे लगले। हाँ। उनका सास चले है। हाँ। माय के चल ना जल्दी मुंह के। दीदी, हमर ससुर मरे वाला, हम जल्दी जाइ छी। हे भगवान। कनी सबरे काम। जल्दी चला, जल्दी चला। जल्दी। हमरा दाई बात के चिंता बोला लिया, अगर दादा के कुछ भ गेले तो हम दिवाली दिवाली में पता कोने पोल जगह छी नहीं, एक हाथ ताला चोल जगह छी। छुटका में तू की करबी? चल तू पहिले, चल जल्दी। बुझियो पाबनि के दिन छै, कहीं बुढ़वा मरि गेलै तब तऽ छठो दिवाली नहि हेतै, पाबनो नहि हेतै। हमर बुढ़ी फंस गए, बचाओ, आय बाबा, आई दादा, बाप रे बाप। गई मैं गई। कत गए? बाबूजी के मुरी टोकना में केना फंस गेलै? की बगल गए? के दैया गए रे, तारे तो बुढ़वा पहले से मरल है, टोकना में से नहीं निकलता और जल्दी पर छूट जेतै। हमरा बुझाया कि टोकना तला कल चले गुलकल है ना, तब बुढ़ी बच गेलै। तो मुंह की ताकत से जल्दी निकल ना तो बुढ़वा जतो। हाँ। घीच, टांग पकड़ के घीच घीच। दादा, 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 दादा। बाबूजी। दादा, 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 दादा। बाबूजी। ओ दादा, ओ दादा। केना हमरा सबके छोड़ के चल गेलियै? गंगा जल पिला के। दादा, ओ दादा, ओ दादा, दादा, दादा। ओ बाबूजी। दादा, ओ दादा, दादा, दादा बन गेलै गे। छुटका लगा के चल गेलखिन गे बाबू। बाबा। में की गेली हम तो तोला गेल चले बजवेला ना। हमरा बजला तू किया गेल? अगर तू बुढ़वा रही त बुढ़वा मुरी रगड़ के ना मरता देखली है ना अली त मुरी रगड़ छलैया मुरी रगड़ रगड़ के बुढ़वा के लौछर पटा के मर गेलै के मैं अरे भला दिवाली चल पावन में छुता का कही के तू गदया गदया के मुंह चल ले फिर चल गेलखिन बाबूजी ये रे चला गंगा जल लगा ना रे रे गंगा जल लगा ना गंगा जल की कल बिया ये बाबूजी के पिए में चले लगे ना रे मक्की ने तो जिया लगे तब ना पानी पियबी हाय क्या भैया ठीक है लगे आवे छे गदया गदया के मुंह चल ले लेकिन दिवाली में छुटका को को चले गेलखिन ये बाबूजी। रे कोना के दिवाली मनेबै हम कोना के छठ करबै बाबूजी बाबूजी। लगे ले गंगा जल पिया अरे कम से कम मरलो में तो गंगा जल मुंह में धो दिया मरलो में बाबूजी। अब कना बम पता का फोला भाई हो दादा हो बाबूजी कनिया बाबूजी तो मर गेल छलखिन कनिया तऽ हमरा बेटी के बजा दिया कनी बेटी के बजा दिया बेटी के देखबै कनी मतलब फुआ के देखे जुआले तू एला ई तऽ मर गेल छलखिन तब केना जी गेलखिन अपना बेटी दुआरे? हाँ बेटी दुआरे। बुझा हिनका हमरा छोड़ के ना देलखिन। आय ले मोबाइल ला, मोबाइल जल्दी जल्दी से मोबाइल लेके आ। कत लगने जी? रे घर में चल मोबाइल लेके आ ना। हमरे मुतकी का बाबूजी है साथ में छोड़ नहीं मरथुन है दिवाली छठ के बाद दिवाली छठ के बाद मरतथिन नहीं तो छुटका भर देने जल्दी दिवाली बजा होते ने दिया छठ होते है दिवाली के दिन में हिनकर ई हाल है के बाबूजी हम दिवाली कोना मनेबै कोना हिनकर पोता फटका फोड़ते बाबूजी। कदम गाछ पर जमराज ठाड़ छे कदम गाछ पे हमरा चढ़ छै हाँ। हुनका भगा देथुन कहथुन कि हम अभी नहीं आबे कहथुन बाबूजी बाबूजी अरे, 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 दिवाली कोना मनेबै मोबाइल ले केना लक्ष्मी मैया के मोबाइल पूजा ले करबै? दीदी के फोन कर दी जल्दी चल। करल नहीं भेलवा नहीं भेलवा करल तू अपने जगह ही न गे कल की तू अकर नहीं मला दिवाली हमला मनबे दे पता का बलिया जका पोले दे तकल बात तू मलिया। नहीं बउआ तोहर दादी हमरा बजा रहल छै कदम गाछ पर से। दादी बजा रहल छै? हाँ। कहाँ है? एबे देखी ने ऊपर में। मनबे कहाँ है हो? कदम गाछ पर छै ओतै से बजा रहल छै। नहीं है तो कदम गाछ हेलो पर- हेलो हेलो नेटसुर के दाई ये दाई ये दाई ये की हमरा गोर लगै छी ये जुलुम भ गेलै ये गे दैया गे दैया जे नहीं होय के चाही से आइ दिवाली दिन में भ गेलै ये कथी भेल भौजी बोलू ना हमरा दिल घबरा रहल ये यहाँ के बाबूजी जा रहल ये दाई के दाई के दाई हमर बाबूजी जा रहल है। हाँ टिंगा भीतर फुलबरिया जाए के तैयारी बुढ़वा के भ गेल हुक हुक की बस चल है दाई यहाँ के मुंह देखला बुढ़वा यहाँ के मुंह देखेला चाहे हाँ जल्दी से आबि जाओ जल्दी से यहाँ आबि जाओ गम्या गए राखू। दादा हो दादा बुढ़वा मर गेलै की? नहीं बुढ़वा की भेलै? दादा हो कन्ना चल के चल गेला का बाबूजी बाबूजी गम्या गम्या अब केकला का दादा गे ये बाबूजी बेटिए कने देखलखिन चल गेलखिन दुनिया छोड़ के ओ दादा ओ दादा कम से कम ओ बेटी मिल के तो जाती देख पता का लेती। फूले देता ता कल बाबू बाबू ओ कन्या तू हमरा छोड़ के चल गेला हो ये दाई ये गे हमरा से सुख दुख नहीं बतियाला हो ये भौजी ये भौजी हमर बाबू केना चल गेलियै ओ कब से कब हमरा चिड़िया पता का फूले दे गे ना गे दीदी के कई गंगा जल पिया देते एक बेर। गंगा जल पिया दी बाबूजी के। बाबू बाबू हमरा छोड़ के केना तू चल गेला ए भौजी बाबू के होश आबि गेलै। बाबूजी आबि गेलै बेटी तोरा बाबू भेंट गोर करे लागै छियौ। तोरा भेंट करे ला बाबूजी तऽ मरि गेल छलखिन फेर तऽ फेर जिंदा केना भऽ गेलखिन? बेटी के भेंट करे ला जिंदा भऽ गेलै। बेटी के भेंट केला। हमरा से भेंट करला हमर बाबू जिंदा भऽ गेलै रे। ज्ञान चाहो तू दादा ज्ञान चाह कम से कम हमरा मिल जाए जियो पता का फोले दे ना। आ केना बैल जिंदा भऽ गेलै। हाँ। कनी ओकरा बजा दी तू कनी। ककरा? टिन्ही टोला पर से मंगरुआ के। मंगलुआ के? हाँ। से किया? काम चले। कोन काम आ दादा? कहाँ कोन काम? काम चले बुआ, कनी बजा दे ने मंगरुआ के टिन्ही टोला पर। गे। हाँ। सही बात कहे दादू, मंगलुआ से कोनो काम कोन हेतै? अरे पैसा तो चल लेने हेतै मंगलुआ, उहे दुआरे कहैत हेतै दादा हम उछल के जाब। सही बात, सही बात। सोचे मरे से पहले सबटा पैसा कौड़ी के बारे में बता दो अपन पोता पोतोह के ने। जल्दी बता, जल्दी बजा के आबि जाओ। सही बात कला, हम जल्दी। चल के जाइ छी। हाँ, जल्दी। दादा हम आबै छी बजा के, तू छाँच के लोकने लैया। फोड़ देलक हमरा गाल के छाड़ा बाबूजी। करिया करिया एगो आलू के पोट सिक्की में भोज के नेने हमरो खा के करिया। ए के दाई के दाई बुझ इनका मोरा घरी में खाए के सुझाय छन, हमरा एक अते काम पड़ल या। चल तो जीरे को मगर एगो त खा के जाओ। बाबूजी हमरा दिया तिया में तेल तेल करे के साँझ बाती दे के करिया हमरा सब- बाबू आइ लक्ष्मी पूजा आइ लक्ष्मी पूजा है के त बुझल छ ने हिनका चल कस के रहा आइ चल तो जीरे करो मगर एगो किया तो आलू पोट। सोच ले ई बुढ़वा हमरा सोच के तब मरते, हमरा सोच के तब मरता है के बाप आबै छी लगा हम बात ले बज। हां हां नहीं बाजब, आबै छी बात करे है के। बाबू कहलियो कि कतौ लगानी उगानी लगैले छा? तोरे से तो लेने छो 500 रुपया। दूर जा, हमर से 500 रुपया लेलो कहिया कत अभी तक तोरा यादे है। हम अपना दिया थोड़ी कहै छियो, कतौ गांव घर में लगैले छे त कहि दे, हम त तोरा अपन बेटी छियो। कतौ रहते कतौ नहि छा? नहीं, नहीं, गाँव घर में। एते दिन कमैला त की कैला हो? कतौ लगानियो ने लगा के रखला? एते दिन के लिए से की भेलै एते दिन? अब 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 चल चल जल्दी चल अब ए याद काका की भेल हो दादू? मगरुआ अमल दे की भेला काका, की भेला? बीड़ी दे मगरुआ के बीड़ी। अले। आयो दादा। हाँ। मंगलुआ के बिलिये पिए दुआले बजे नहीं चला। ऊपर जब जमरार घर तो बीड़िए दुआरे प्राण नहीं छूटे के लुआ। बुझा बिलिये दुआले तोला प्लान नहीं छूटे चला। हे हे आइ नहीं मरिया काका, काल मर जाइया चाहे परसू। अरे तू मैलो जाता तो हम तोरा छाला पर एक मुट्ठी बिली दो दे दिया। जमराज रुक ऊपर, तू दुकानो ने खोलले छे, हम आबि रहल छियो पी के। कता है यमराज के दुकान? कहाँ रे तितली उड़ रहल ए, ऊपर खाली। ऊपरे में छे जमराज, अबे अबे कटहल गाछ पर छे अबे अबे। ओबे। कहाँ का तू कटहल गाछ पर? तू सब नहीं देखबी। हाँ? तोरे देखे तो ओ हमरे देखबे रे छे। बौआ, लोग कहै है कि जे एकर मौत आवे से पहले सब कुछ देखाई लगे है, से कक्का के साथे हो रहल है। ए, आरो कुछ हमरा नहीं देखा देखाई। रहल है। हाँ, बाबूजी ई ले तू आलू के पोट ले तू आ खा ले तू। आलू के पोट कहीं पे ले तू ये आलू का पोत क्या मंगल के दादा? बाबूजी कह के खा के मरब। एहि दुआरे आलू के पोट खा के जाइ छौ, ऊपर में तो के आलू करबै ने तो बनैया सुगर नहीं करतै, तैं कहै छियै। मरबा नहीं रह देतै। बुढ़वा के ऊपर में खेतियो होय, खेतियो होय ऊपर में आलू के। ले तू खा ले तू। सही में कहे बोले काल में आत्मा ओकर भटकैत रहे का के कहे बौआइत रहे। हतबे देर में कते पेड़ के रख देला बुढ़वा। आय दिवाली के दिन छै, दादा सब काम काज। पहले एगो बात बता दे, तू मलबा हक कि नहीं मलबा? तू चुप मगर कटी कैली किया गेली। आ रुक जा। बाप रे, नाक में फो देलक। अच्छे है ओने जाके जाला ना। चल दादा जा। आप बता दे, तू मलबा हक कि नहीं मलबा हक? हाँ? मलबा हक कि नहीं मलबा? बुढ़वा मरब मरब कर रहल है, हम मर नहीं रहल है। घुस घुस जे मन होय से मांग मांग के खा रहल है। आ मरे वाला आदमी कहू आलू खेता, बीड़ी पीते, खैनी खेता है। रुको रुको बाबूजी बताबा ना, बताबा ना। बाबू हे हे ई की कर गे मैं गे गई मैं दादा का मुंह किया छुंगली सुंगी कते गलहाय हम मुंह गई दया गई पी के आयल है बुढ़वा। बाप रे पी के आयल है। अच्छा बाप ले बाप रे, ई कोन किरदानी छै, ई कोन किरदानी छै? मन त कहै भाई केहन भागल के आय दारू पी के आयल हम नौटंकी करे हम मरब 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 कथी है क्या? कुर्की पी लेने छे दिवाली के खुशी पर। बुद्धि सुन ले। देखो नौटंकी केना करै छथिन आय दिवाली के अंगना है त काम काज है क्या? आ से नौटंकी कऽ के तखन से ध्यान सबके बैठा के जाते कथी भोज होइ छलै त सबके बैठा। नाम नाम अब दिवाली मनेबै, नाम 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 अब दिवाली मनेबै, हाँ, नाम, अब धूमधाम से दिवाली मनेबै। बाप रे बाप। आ उधर जा। हाय मुद्दा हाय दा आते हाय दा। बोरे भैया, आ ई कोन बम छलै रे? ई कोनो बम नहि छलै, ई लोकल बम छलै। भुचिन माला के तुन छिन चलि गेलै, देखली नहि? बुझियौ सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो लोग के देखने होबे। देखियो तो पावन तिहार के दिन में गुरकी पी कचले अंगना में नौटंकी करे है। एहनो होय के चाही? कनी कहियो तो अहीं सब हैं। पावन तिहार के दिन में लोग खुशी खुशी सबको रहे, पर परिवार मिलकर पावन तिहार मनावे, लेकिन पावन दिन में दारू पी कचले नौटंकी करे है, एना करे के चाही? एना केनो के नहीं करे के चाही।